सुनू मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। रे आइ के मुकदमा कोन सार पर छै रे? सिलौट। सिलौट नहि रे जाहिल सार सब, मिलौड होइ छै मिलौड। सिलौट लोढ़ा केने छै। नहि नहि, हमर नाम है सिलौट, सिलौट कुमार। अच्छा अच्छा अच्छा, जो मरि जो जो। से किया माय लॉर्ड, हमरा अहाँ भरल अदालत में मरे के लेल कहि रहल छी? हमर घर में छोट छोट खरवान सब है, ओकरा सबके के सम्हारते? आ हमर घरो वाली तऽ पड़ोसी संगे उड़ेर गेल अछि, आ हमरा एहन बात कहि रहल छी। अरे नहीं भाई, एतेक सेंटिमेंटल होबे के कोनो जरूरत नहीं छै। हमर नाम है मरिजो, हमर नाम है रमेश मरिजो, हमर बाबू के नाम मुकेश मरिजो, आ हमर बाबा के नाम जो मरिजो जो। अच्छा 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 अच्छा, सॉरी my Lord, sorry. लेकिन ई कह जे तोहर पड़ोसी सने जे तोहर घर वाली भागि गेल छलबे, ओ वाला मतलब केस कोन कोर्ट में चलि रहल छै? एक्चुअली ओहन ओहन टाइप के केस लड़े में हमरा मजा आबि जाइया। मिलॉर्ड, अहाँ के ठरकी पना अगर खत्म भ गेल हुए तो आई के मुकदमा पर बात करी। हाँ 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 हाँ। मिलॉर्ड, ई मासूम से शकल वाला आदमी के देख रहल छियै, ई गैस्ट्रिक के पेशेंट छथि आ सब गोटा मिल क हिनका पर केस कऽ देलकनि हेँ। आई ऑब्जेक्शन my Lord, ई वएह मासूम शकल वाला आदमी अइ जे काल्हि भोज खाय काल में पाति देलखिन तऽ लोक सबके उल्टी करैत करैत हालत खराब भऽ गेलै आ 10 टा आदमी तऽ एखनो आईसीयू में भर्ती छै। कनि जा कऽ देखियौ। नहि नहि, देखियौ अहाँ बूढ़ सूढ़ आदमी छी, अहाँ एहि एज में अहाँके ई सब काज अहाँके एहि एज में शोभा नहि दै है एक्चुअली। ओह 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 ओह, एतेक कम आवाज में एतेक दुर्गंध ठीक नहीं है कका। एह, आब कहाँ होइ छै पादल? पादित तऽ हम सार के जवानी में छलियै, इलाका के 5-7 गांव गन्हा उठै छलियै। आब तऽ बेसी से बेसी टोले भरि महकैत रहै छै। जे हिसाब से एखनो पावर कम नहीं भेलै अहाँके। कनी काल रोकि नहि सकै छी कका? एना में तऽ मुकदमो हारि जायब। की करिए, नहि रोकि पाबै छियै। हो, हवा के आदान प्रदान तऽ होइत रहबाक चाही ने हो। अहाँके हवा के आदान प्रदान के चक्कर में आइ बुझा रहल है सार के हमर अतरी सड़ जायत। काल्हि तक हम बचब ने फैसला करे लायक। जज साहब, ई तऽ फेर से दुर्गंध बुझा रहल है यौ। एहि दुआरे अहाँके केस नहि लै छलहुँ, कनी काल रोकि नहि सकै छी? जीतल केस हरा देलहुँ अहाँ। नहि बौआ, तोहर मरलाही काकी के शपथ खा कऽ कहै छियौ, एहि बेर हम नहि छोड़लियौ है। हम अपन उड़ल घरवाली के शपथ खा कऽ कहै छी, हम नहि छोड़लहुँ। हम अपन ननकिरवा के शपथ खा कऽ कहै छी, हमहूँ नहि छोड़लहुँ हैं। ओ एक्चुअली हमरो कहियो काल के पेट में गैस भऽ जाइया, तऽ जे छै से हमहूँ सोचलियै जे बहैत गंगा में हमहूँ हाथ धो ली, मुदा